बोर्डिंगो वाला बड़ा खचराइ करै छै। आँय, कहलियै सबेर सकाल पटा दै लए, से नहि पटा देलक। आ कहलकै कि हौ अखन पाइप पसारि दहक आ तकर बाद भोरमे हम तोरा जोड़िके आ पटा देबह। आँय, आ से देख आब ओहि रातिके हमरा ई पाइप पसारे पड़ैए, की करू। एने हमर बाबू से बीमार है, बड़का भाइके छोड़ि देने छियै बाबू ने, कहलियै बाबूके तू देखभाल कर, हम देखने आबै छी। एक भोर एना रे छोटका भाई, भाईजी, बाप रे बाप। भाईजी के बात? की बात, जुलुम भऽ गेलो। जुलुम भऽ गेलै? हाँ। के भेलै? की कहियो बाबू, आब जियबे वाला नहि छौ। बाबू जिए वाला नहि छै? नहि। की भेलै से बाबू के? 3 बेर हुचक्की उठलै। 3 बेर हुचक्की उठलै? हाँ। अरे तोरी के, आइ हो भोर में तऽ दूध केहन सुनर पीबे केलकै। हाँ, तऽ दूध तऽ ओनाहिते पीतो रहै छै ने। है, यानी कि कुछ बजबो नहि करै छै? किछो नहि, सब चीज लूज भऽ गेलै, देह हाथ पूरा लूज भऽ गेलै। हाँ, आ पेट ठंडा लागै छै। अरे तोरी के, बुझाइ है लास्टे पोजीशन छै हमरा बाबू के, लास्टे पोजीशन छै। चल ना बाबा, की मुँह ताकै छै, की मुँह ताकै छै? भाईजी देखै नहि छियै, खेतो नहि पटेलका बोर्डिंग वाला, भरि दिन हवा बरदा देलक हमरा एम्हर आम्हर में। छोड़ ने। अखन की से अखन पाइप पसारि के छोड़ दहक, हम भोर में पटा देब। अब ई देखबही कि बाबू के देखबही से कह? सही बात, पहिले बाबू के देखबै ना, रोज पाइप सब छोड़ दी। चलू चलू तऽ देखै चलू। छी, चलू। बाबू, बाबू, देखी बौआ, देखी बौआ, बाबू की भेला बाबू? बाबू, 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 बाजा ने। नहीं तोरा कुछ हो, हम छियै ना, दू दू गो बेटा है तो हाँ, तोरा कुछो नहीं हो देबा। रे बौआ, आय बाजा ना, बाजे बाजे। रे तू दुनू भाई तऽ हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं देला। नहीं, से तऽ कोनो चीज के दिक्कत नहीं देलिया। हम तऽ भगवान से कहै छियै, ए भगवान, 7 घर दुश्मनो के हन बेटा दिहक। जखन जे मंगलियो बौआ, खाय ला मंगलियो, ओढ़े पेन्है ला मंगलियो, घूमै फिरै ला, कोनो चीज में कमी के लिए बाबू से कहो? नहीं, नहीं। धाम ताम से हम घुमा दियो नहीं। बाबा धाम उद्योगिया सब से हम घुमा दिलियो। तू कहै छला बाबू हम घीए में रोटी खेबो बौआ, तो घीए में हम तोरा रोटी बना के दै छलियो। हाँ हाँ बौआ, तू जखन जे चीज मांगे छला तखन पूर्ति करै छलियै दुनू भाई मिलके। हाँ, सेवा में कोनो कमी रहला? नहीं बाबू, नहीं बाबू। बाजा ना, बाजा ना बाबू। तोरा सन सन बेटा तऽ भगवान सबके बाबू, लेकिन बौआ, हाँ बाजा ना, लगैए जे आब हम नहीं जीब। नहीं की बाजै छ बाबू तू? माय के तऽ सहाया हमरा कपार पर से हटे गेल, बापो के छाया जे कपार पर से हटि जाए तऽ कतौ भऽ के नहि रहब। बाबू रे, आय। एम्हर आ, एम्हर आ। बाजा ना। एहिठाम एहिठाम बैस, एहिठाम। बाजा, उठो, बाजा बाजा बाबू, बाजा। कहियो बौआ, हाँ, एकैटा चीज के हमरा ललसा लागल रे। कथी के बारे? कोन चीज के ललसा लागल हकर? की खेबह तू कह? आँय, बटर बैट खेबक बिस्कुट? आँय, तो कौन बिस्कुट खाए के तोरा निक करे? ओ गुड्डे सब खेबह? ओ सब ललसा। अरे नहीं है तो होटल से तू मटर पनीर मंगा दियो, खेबह? नहीं बाबू, आब कथी? एकैटा सबई के खीर खेबह? आँय, कथी खेबह? कदीमा के तरकारी खेबह? नहीं, ओ सब ललसा नहीं लागल छौ बाबू। कथी के बाबू, बाजो ने। होइए जे प्राण छूटऽ से पहिने, हाँ, प्राण छूटऽ से पहिने की की कहा ना, की खाए के मन कर? सीताराम सीताराम। सीताराम सीताराम कह बाबू, सीताराम सीताराम कह। आइ काल्हि के रंगीन दुनिया केहन होइ छै से देखऽ चाहै छी, से भोगऽ चाहै छी। रंगीन दुनिया? हाँ। रंगीन दुनिया की होइ छै हो? आइ काल्हि नहि देखै छियै ए, आ कि छौड़ा सब ककरो सब प्रेम करै छै, हाथमे हाथ डालि कऽ चलै छै, ए, सुतै छै तऽ खूब हँसी ठट्ठा करै छै। बुझा बाबू, ई की बात बाजि रहल छ तू? बौआ, ई की बाजि रहल छ? बाबू, आब तोहर जाय के बेरिया आबि गेल। अभी तऽ तोरा सीताराम सीताराम करे के चाही, हरि नाम हरि नाम करे के चाही। आँय, आ एहि अवस्थामे तू व्यवस्था खोजै छह, कतऽसँ मिलतौ यहाँ कतऽ? रे बाबू, कोनो बात नहि, मरि जायब तऽ आत्मा भटकत, ओहि लए आत्मा भटकत। अरे ई की बात बाजि रहल है बाबू हमर? आँय, भाईजी जे ई की बाजै छै बौआ रे? देखियौ यौ, सोचै वाला बात छै। कहे रंगील दुनिया देखब हम एहि अवस्थामे? एहि अवस्थामे देखब हरि नाम जपै के चाही तऽ एहि अवस्थामे व्यवस्था खुलि रहल। होइ छै ने बूढ़ो के मरितो दम तक नहीं याद रहबे करै छै। मन छुछुआइ है बाबू के, मन बौआइ छुछुआइ छै है। आ बाबू, हरि नाम, हरि नाम, हरि नाम, हरि नाम कह। आब ई सब नहि काज कर जे केला से जुआनी में केला, अब बुढ़ापा एल हैया, अब तोरा जाय के बेरिया भऽ गेल भगवान ऊपर। बाप के हलुआ की भेला? रे, भरि जुआनी तऽ हरि नाम करबे केलहुँ, आब कतबो हरि नाम जुबान पर अबिते नहि छै, केवल छौरी नाम, छौरी। बुझा कऽ छौरी नाम आबै छै बाबू, तो तऽ माथा रखा दे, माथा रख। भाजी, ओ बौआ, एम्हर आओ, हैया एम्हर आओ। बुझा छौरी नाम। केहन हमर बाप हरामी है। हाँ बुझियौ भाईजी, आ भगवान ऊपर जायवला छी आ तब कहै है कन हमरा बौआ कतहु से व्यवस्था कऽ दे। हाँ, रंगीन दुनियामे हम जाय लए चाहै छी, ओकरा साथे हँसे बजब, हाँ ही करब। आ बुझब तऽ तऽ की कयल जाय? तोरे से पूछै छी, की कयल जाय? देखब, आइ तक तऽ बाबूके बातके कहियो कटलियै नहि। नहि। जे जे बाबू कहलकै से से केलियै दुनू भाय। तऽ ई कोरै वाला आब छै। एहि उमरमे अगर नहि कऽ देबै व्यवस्था कतहु, तहन तऽ बाबूके आत्मा भटकतै मरलाके बाद। छौरी नाम। ताहि दुआरे किछु ने किछु सोचे पड़तै। आ सोचे की पड़तै भाईजी? हँ। अहाँ बाबू ठीक छै, ठीक छै। हम देखै छियै 12 कोस तक गाँव हेतै तऽ 12 कोस गाँव हम नांगि के देखै छियै, कतौ अगर मिल जेतै कोनो लड़की या मौगी या बुढ़िया, कोई भी मिलतै, हम बाबू लए हम व्यवस्था कऽ के लऽ के आबै छी। ठीक छै बौआ, नहि नहि। बाबू नंग रहू। छौरी नाम। हम जाइ छी आब, हम की पेंट हम पहिरब, आबै छी। हाल में जाइ छी, देखै छी। अहाँ बाबू नंग रहू। बाबू, छौरी नाम। बाबू, अब तू घबराबा नहीं, तोहर बेटा दुर्गो जिंदा है। हम जाइ छी, कतौ से व्यवस्था के नहीं आबै छी, के नहीं आबै छी, के नहीं आबै छी। छौरी नाम, छौरी नाम, छौरी नाम, छौरी नाम, छौरी नाम हमर बाबू जाइत रहल छै। अब कनि अहाँ चलू आ कनि हमरा बाबू नंग रहबै, अहाँ चलू। अरे वहाँ क्या करना है, डांस करना है क्या? अरे डांस नहीं करना है जी। हाँ, बात ऐसा है, दुनिया में सबका बाप होगा, लेकिन हमरा बाप सन के ककरो बाप नहीं होगा। देखो हाँ, बाबू। अरे मरने वक्त में देखिए हरि नाम जपना चाहिए तो वो छौरी नाम खाली कहता है। तो सुन लीजिए मेरा डिमांड। क्या? मैं अपने पूरे टीम के साथ जाती हूँ। हाँ। तो रात भर स्टेज प्रोग्राम का मैं 10,000 लेती हूँ, तो अकेली हूँ। अरे पूरा टीम नहीं नहीं है, अहाँ तो अकेले अच्छा छी मैं ना। अकेली हूँ ना, तो अब मैं अपना रेट बताती हूँ ना, मेरा बात तो सुनिए पहले। हाँ, बोलिए ना, बोलिए ना। जितना घंटा रहूंगी, हाँ। उतना घंटा जोड़कर पैसा लूंगी, क्योंकि बुढ़े के साथ रहना है ना यार। अरे बुढ़े के साथ रहना है, कनी ओकरा लग में बैठ के हाँ ही खाली बतियाबै के छै, बस भऽ गेल। और भी कुछ नहीं ना करना है? अरे कुछ भी नहीं जी, कुछ भी नहीं। हाँ तो चलिए। देख लीजिए, आगे बढ़ेगा तो आगे पैसा फिर बढ़ जाएगा। हाँ, ताहि दुआरे चलू, चलू कनी अहाँ चलू, हमरा बाबू के आत्मा के शांति कनी मिल जेतै, नहीं तऽ मरला के बाद आत्मा हमर बाप के भटकतै, आ भटकतै तऽ हमरा सबके परेशान करतै। सही बात। कहतै कि बौआ छौरी के नहीं आनला, छौरी के नहीं आनला। अरे जो जिंदगी भी भर बुढ़े का इच्छा है वो पूरा कर दो। हाँ। बाबू, बाबू, ई की हो रहल छै बाबू? छोटका बौआ तऽ गेले छै, आँय? तोरा जे मोन पूरा करे के छौ से तोरा हम पूरा कऽ दो बाबू। ई की कर, ए बाबू, बर्दाश्त, बर्दाश्त कर बाबू, बर्दाश्त। आब गेल छै बेटा। आबू, आबू। की भेलै छोटका? यही घर है। बौआ तऽ की कते अथी प्राण दिए जान लऽ। की भेलै बाबू? बाबू, तोहर जे इच्छा छला ओ हम पूरा कऽ देलियऽ। हे देख, हे आनि देलियऽ, आनि देलियऽ। कन्हर छै? एम्हर। अरे बड़ी गवार। सामने छ, देखक ना, इएह ओकरा ना, इएह ओकरा। बाबू, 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 होश आ ना, होश आ ना। ओ सब गेलौ। अरे ठीक है, देख। सार खेला करा बाप के देखक आय बुझक ई नचनिया के देखते मातर देखक पूरा एकदम ही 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 कहि रहल छै आय बाबू अरे बुढ़े, मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं, और चलता है चुम्मा लेने के लिए। बाबू बाबू तोहर दूगो बेटा है त जवान जवान आय ओकरो तऽ कम से कम लाज लिहाज कर बौआ एकटा काज कर, एहिठाम ठंडा लागि जेतै। हाँ। रूम में हमरा लऽ चल। अरे बाप रे, घर में की करबाक जाके? अरे रूम का बात तो नहीं किए थे आप, रूम में कैसे जाएंगे? अरे नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं होता है। शांत रहिए ना बाबू, रंगीन दुनिया देखबै। अरे बाबू के बाबूजी बात करे पड़ते अपने से, बाबू को पकड़ने रही। अरे मुझे नहीं जाना है रूम में, मैं जा रही हूँ। देखिए देखिए कहाँ जाइएगा, अब आ गया है तो पैसा लेके नहीं जाइएगा। अरे वो बुढ़ा बोल रहा है रूम में जाने के लिए। बाबू के मन छे कनी रंगीन दुनिया में जाए, कनी जइयो ना। अरे ना रे बाबा ना। अरे ऐसा यार काम बुढ़बा नहीं से मैं कर की सकती हेते हूँ। की हेते? आय उ तो अपने देखै छियै अंतिम सांस ल रहल छै। आय, चल ठीक है, तू बोल रहा है तो मैं रूम में जाने के लिए तैयार हूँ। बौआ देखिए रे। हुचके उठलै। बाबू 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 जाय ला तैयार छै, जाय ला तैयार छै, जाय ला तैयार अरे छै। बोल दो ना जाय ला बुढ़े को, मैं तैयार जाने के लिए तैयार हूँ रूम में। छै। रूम में जेता जेता जेतै बौआ। हाँ बाबू के चादर हटावा, चादर हटावा। केना छै बाबू? आ, कन पकड़ लियो, पकड़ लियो अपने से। अरे मैं क्यों पकड़ूं इसको? पकड़ लियो ना तो हम ओकरा लऽ जेबै। उठो उठो उठो। उठा उठा। ये बाप रे बाप, और चल बुझा तो चलिए। कमल आबा, कमल आबा। ओरा कमल ओरा। थर थर आएगी। अरे मरने वाला हो गया है और रूम में जाकर क्या करेगा, क्या करेगा ये साला बुढ़ा? कन पकड़ लियो, पकड़ लियो। अरे बदबू कर रहा है इसका पूरा बदन। बौआ की कहै छी? बौआ रे। हाँ बाबू। कने माथा पकड़ के रूम तक हमरा छोड़ दे। हबे पकड़ ललका जा अरे ना। चलिए ना, मैं पकड़ी हुई हूँ। ओ my God, मैं कहाँ आकर फंस गई हूँ। कितना अच्छा स्टेट प्रोग्राम करने जाती। तोरी बहिनी बाप रे। भाईजी। हो बौआ। अरे वाह, केहन अपन बाप खेलकरा है यो। एक नंबर खेलकरा छै। बुझियो तऽ बुढ़ारी में एना करै छै, जवानी में कते करैत हेतै। आब की करबै, नहि अंतिम इच्छा ओकर पूरा करबै तऽ आत्मा भटकतै आ जिंदगी भरि आयत अपना आरके कहै लए से हमरा बौआ छौड़ी के आनि दे, छौड़ी के आनि दे। से सहिए कहै आ छी। ओकरा जिद पर हबे आनि देलियै नचनिया के। आ भाड़ा पर एलै, भाड़ा पर कते पाइ लेतौ? अब कहलकै पर घंटा पर पैसा बढ़ेगा। अरे तुरी के बाप रे बाप, 5000 से कम में नहीं पड़ते। लेकिन एगो बात समझ में नहीं आयल भाईजी, बाबू जे ओहि नचनिया के रूम में लगले ओतऽ लऽ जाके की करती? हम तुम एक कमरे में बंद हैं, और चाबी खो जाए तेरे नैना के भूल भुलैया में बहु खो जाए। हम तुम एक कमरे में बंद हैं और चाबी खो जाए। अब लगता है हमको 10 साल वैसा और जिएंगे। तुम मिल अरे। गई ना। हे my God, इसका तो बेटा बोला था कि ये मरने वाला है और ये बुढ़ा बोल रहा है 10 साल और जिंदा रहूंगी। क्या करूं, मुझे तो समझ नहीं आ रहा है, मैं तो फंस गई यहाँ आकर। क्या Oh my बोल God! रहे हो? सुहाग रात मनाओ ना। भाईजी। हो बौआ। कहलहुँ बाबू एक जुग गेलै घर में यो नचनिया के लऽ के, अखन तक नहीं निकललै। तऽ सोचै वाला बात नहि छै, एते देर से की ई बुढ़बा की कर रहल है कने एते देर से? अरे बच्चा, बच्चा के ई की भऽ गेलै? बाबू कुछ गलत कहि दिया। चल ना तऽ देखै बूढ़ा छियै। मरि गेलै। किछु मरि गेलै। अरे बा बाबू मरि गेलै। चल ना बौआ रे। जल्दी, अरे बचाइए, की भेलै? बुढ़ा मुझे छोड़ नहीं रहा है। की भेलै? मर गया। मरि गेलै। मरि गेलै। बाबू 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 हो सहोदरा बाबू। आई आ निकलू ना त अरे हटेगा तभी ना, इसको हटाइए ना, पकड़ा हुआ है कस को। बाबू। अरे छोड़िए नहीं रहा है। चमुक जका चिपक गेल है, बुझा छोड़िए नहीं के नहीं ओना से घीचू नहीं जाओ ओकर हाथ हाथ से अरे हाथ काट तोड़ भऽ गेलै, दीजिएगा क्या? काट भऽ गेलै। हाथ तोड़ दीजिएगा। छोड़ाऊ ना यौ। ये हाँ, छोड़ दिए, छोड़ दिए। एने एने ये कमर पकड़ा हुआ है, अरे कमर पकड़ा हुआ है। अरे सॉरी, एक नंबर के जिद्दी हमर बाप है, बुझा त मरला के बाद वो चैन से रह। अरे सुनिए ना, मर गया हो बढ़िया हुआ, मेरे को पैसा दीजिए, मैं जा रही अरे हूँ। रुकिए ना। अरे कैसे रुकेंगे, कैसे रुकेंगे? बाबू हो सहोदरा हो दोनों भाई के पापा टुअर कई के my God. गेला न हो बाबू हो सहोदरा। हेलो एक्सक्यूज मी, पैसा दे दीजिए और सारी रात सारे दिन रोते रहिए आप। रुकिए ना। लाल रे पटोरे बाबू के आ चुनरी ओ लाल चुंदरी कन दियो, चुंदरी दियो। अरे मैं खोल दूं क्या यहीं पर सब कुछ? अरे हटाइए ना, कनी निकाल के लिए हटा लीजिए ना, पैसा आपको हम देंगे। लीजिए। ये लाल चुंदरी तो नहीं है, बुल्लू है, बुझियो कोई बात नहीं, बुलू है। पानी पानी पानी। लाल रे पटोरे बाबू के आ चुनरी ओ बुलू रे, अब मोरा बाबू मरलै, अब मोरा बापो मरलै, नचनिया के कोरा में अब हमर बाबू मरलै, नचनिया के कोरा में अब मोरा बाबू मरलै। अरे नौटंकी बात सब बाबू ओ बाबू ओ बाबू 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 कनी हमरा से किछु बतियाइए। अरे क्या कीजिएगा, जिसको जाना है वो जइबे करेगा, चलो। झूठो फूस के आप रो रहे हैं। जखन प्राण छुटलै तखन बाबू अहाँके किछु कहबो केलक? हाँ कह रहा था छौरी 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 छौरी। बुझक मरतो दम तक छौरी के नाम लऽ कऽ मरलै। आँय भाईजी। ओ बौआ, ई बाप नहि, ई पाप या पाप। एक नंबर छिनार छै बाप एहन। एहन बाप के की करू, शमशान घाट केना लऽ जेबै से पता ये? कना? दुनू भाई टांग पकड़ू आ घिसला के लऽ जेबै, जेना कुत्ता के घिसला के लऽ जाय तेना लऽ जाय। तू सहिए कहै छै बौआ। बस नहि हेतै तऽ नाला में फेंक देबै, गिदड़ आ कुत्ता सब अपन चल। अरे कैसा बात बोल रहे हैं, आपका पिताजी है, दाह संस्कार नहीं कीजिएगा? नहीं करेंगे, कनी हेल्प करिए। अच्छा ठीक है, मैं हेल्प बाहर निकालिए। देख लीजिए पैसा और बढ़ जाएगा। पैसा के बात छोड़िए। 500 रुपया एक्स्ट्रा ले लीजिए। 500 नहीं, 1000 रुपया लेंगे, उठाइए। अरे बुढ़ा मरने के बाद बहुत भारी हो गया है जी। क्या करिएगा, क्या करिएगा? रुकिए रुकिए रुकिए, आपका नहीं होगा, छोड़िए, हम ले जाते हैं। उठाइए। चलिए। उठाइए। अरे रुकिए ना, रुकिए ना। नहीं, नहीं। कैसे कर रहे हैं? रुकना अब नहीं, हम आब रुके वाला। चल ना रे, मुँह की ताकै छै। घीचो घीचो। चल। घीचो। चल। हाँ। ये बहुत भारी है बुढ़ा। बहुत भारी किया नहीं रहते, हमरा बुझा हगने नहीं छलै ताहि दुआरे। लीजिए। हाँ छोड़ू। नहीं पैसा निकालिए, पैसा निकालिए। पैसा? हाँ पैसा लाइए जल्दी। पैसा भाईजी घर में से निकाल के दऽ दियौ। मोबाइल पर भेज देबै पैसा तो जा। अरे बाप रे बाप, बुझक तऽ केहन बाप है यौ। देखिए एक नंबर। पैसा हम जरा देते हैं, घूंघटा उठाए 500, मेरे किस भी लिया था इसको। किसो ले लेलक? हाँ 1500 रुपया हो यानी कि गया। चुमा लेलक? हाँ। अरे तोरी। 1500 रुपया हो गया। ए। मेरे को ए। गला लगाया था, 2500 रुपया हो गया। तें तऽ हैया देखै छियै, मुँहे दऽ कऽ प्राण निकललै, मुँह बाबनिये छै। अरे वाह। और उठा कर लाए 1000 रुपया। मुँह बाबनिये पूरा छै। 3500 रुपया हो गया, दे दीजिए पैसा जल्दी। बाबू बाबू हो। अरे। बाबू हो सहोदरा। अभी तो बोले कुत्ता से घिसिया के। छोरी राम, छोरी राम, छोरी राम। तू कहै छै छौरी ना। बुझा बाबू जिंदे छक? जिंदे छक बाबू। एते घिस ले लिया तो एहिठाम केना एलियै? एहिठाम केना अयलहक? तोरा टांग पकड़ के दुनू भाई घीच के आन लिया हैं, केना अयलहक? आ तू तऽ मरल छलक ना, जी गेला केना? ए सरवा, मरल नहि छलियै। तब? ओ जहाँ नहि एक्सीलेटर मारलियै ना हाँ आ कि दाँती लागि गेलै। ओ भाईजी। ओ बौआ। ओ स्लेटर जे बाबू मारलकै ने, हँ। तऽ हमरा बुझाय कलच एकाएक छुटि गेल हेतै, ताहि दुआरे मुँहे भरे फेका गेलै। आब सहिए में तू कहै नहि हौ। हँ। बुझा ओनाहितो तो देखने छियै, देखने छियै नचनिया के। हँ? कम पावर के है यौ? कोन पावर कहाँ छै, 4 सिलेंडर छै गाड़ी। सही बात। आ बाबू छै 1.5 सिलेंडर के, एहिमे केना अथी हेतै? सही बात। आइए यौ बाबू, की करै? ई तऽ कसरत करे लगे बाबू। बाबू। बौआ। आओ, तोरा तऽ उठो नहि होइ छलौ। ए, हम तऽ हमरा तते गर्मी आबि गेलौ ने शरीरमे। बुझा। नहि पूछ, नचनिया कतऽ गेलौ? नचनिया तऽ हैया है। कतऽ छौ? पाछे। आओ डार्लिंग। अरे आओ। बाबू। अरे पैसा बाबू, बढ़ जाएगा। ओकरा पैसा देखा। बढ़ जाएगा। अरे देखा। भाग भाग। बाबू आओ। बाबू भाड़ा पर आ गयो, देखा बुझा। बा बाप रे बाप, बुझियौ भाईजी, बुझियौ। केतबा मना करैत रहि गेलियै तैयो मानलै? ओ मानै वाला छौ, एक नंबर छिनार छै, तऽ की मानतै? सही बात कहैया तहन हमर भाईजी सब्सक्राइबर सही बात कहैया। देखलियै, दुनियामे सबके बाप हैत, लेकिन हमरा बाप सनके खेलरा ककरो बाप नहि हैत। बुझियौ तऽ उमर छै एकर चचरी पर जायवला, आ से कचरी खाय लए हवा घर घुसि गेलै। आब अहेँ सब कहियौ। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन कर्म कखनो नहि करब। हँ यौ, मरैत कालमे कम से कम हरि नाम हरि नाम कऽ के मरब, ताकि भगवान ऊपरमे अहाँके जगह देत। आ हमर बाप हरामीके देखियौ, हँ, मरैत ककार पर देखियौ हवे की करै है, छौरी नाम छौरी नाम कहि रहल छै घरमे। आब अहेँ सब कहियौ तऽ एहन होइके चाही? एहन किन्नो नहि होइके चाही। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बाप कहि रहल यऽ।